मैं मैं दुनू गोटा कथी लए मेन रोड पर सुतल छियै। अरे कोई गाली वाला एतै अपना सबके देह पर चला देतै, अपना सब मरि जेबै। अरे बाबू, इएह तऽ चाहै छियै कि कोनो गाड़ी वाला आबै आ चीप दै ताकि दुनू माय बेटा मरि जेतै। अरे जे पत्नी के ओकर पति घर से बेघर कऽ देलकै, कहलकै कि कोनो मतलब नहि, पत्नी केकरा सहारे रहतै। जे बच्चा के सर पर से बाप के साया उठि गेलै, वो बच्चा कोन बाप के सहारे रहतै, केकरा सहारे रहतै? ताहि दुआरे बेटा, अब अपना सबके पास मरे के अलावा दोसर कोई रास्ता नहीं छै। मैं गाली आबै छै बलाय बीच में। सुधरा देखै छी पक्का मर जा अपना सब। बहुत हम चाहै छी कि पक्का मर। रोड पर में गाड़ी के आगू में आबि गेलै हन, एकरा और नहि कतौ मरऽ के मिललै हन। तू ठीक छै? हम ठीक छियै। अच्छा तऽ तू सब छै, हम तो सोचलहुँ जे मरि गेल हेबै, लेकिन तू सब जिंदे छै। तोरा मरे के लेल, तोरा मरे के लेल हमरे गाड़ी मिललो हैं? अगर मरैये के छलो तऽ जाके कतौ मेन हाईवे पर में कोनो बस के नीचा में आबि जैते। जब एक बेर तोरा घर से बाहर निकालि देलियो दुनू के, तऽ कोन जरूरी छलो हम तो फेर से दोबारा हमरा जिंदगी में अबै के? अरे हाँ, हम मरे ला यार चलावत, लेकिन बदकिस्मती हमर से बेर बेर आई टकरा जाइ छी। आखिर किया, कौन गलती है हमर जे दुनू माय बेटे के घर से बेघर कऽ कऽ और खुद दूल्हा बन के शादी करा चल रहा। आब कतबो तू मूड़ी रगड़ि ले, तोरा ओहि घर में कोनो जगह नहीं छौ। आ हम दोसर विवाह करबै, आ दोसर बियाह कऽ कऽ आब हम एक नया जीवन के शुरुआत करबै। अहाँ के शादी ककरो नहीं करो दे, ककरो नहीं कर दे अहाँ के शादी। अरे अहाँ बियाह जे कर लेब, हमर बेटा के की होतै? हम तो कहुना रह लेबै, लेकिन हमर बच्चा के परवरिश कोना होतै? आब तू जान कि तोरा एहि बेटा के की करबाक छौ। ओनाहितो भी हम बहुत बड़ा गलती केने छलहुँ। तोरा एहन एहन भिखमंगा के बेटी के ओते बड़का घर में दुल्हन बना के आनि कऽ सबसँ पहिले हम गलती कऽ लेने छलहुँ हन। बहुत दिन तक तोरा बर्दाश्त केलहुँ, बहुते बर्दाश्त केलहुँ, लेकिन आब नहि। देखू, हाजर के कहै छै झगड़ा लड़ाई केकरा नहि होइ छै, लेकिन एकर मतलब ई नहि छै कि जाकर दोसरे बियाह कर लेतै। अरे सब पति पत्नी में झगड़ा होइ छै, एकर मतलब ई नहि छै कि दोसर शादी कर लेतै। अगर अहाँ शादी करबै तऽ हम कहाँ रहबै? हमर बेटा कहाँ रहतै? कहाँ जेबै हम? हट। समझाउ ने कनि मालिक के, समझाउ ने मालिक के, समझाउ ने मालिक। मालिक, अहाँ की करै छी? अहाँ की करै छियै? मनसुखा, तू हमरा साथे एले हन। अखन तू जहाँ जा रहले हन शुभ काम के लेल, ओहि के बारे में सोच और एकरा छोड़ि दही। एकर की हेतै नहि हेतै एकर ई जानतै। ओनाहितो हम कहि देने छियै कि आब मरै छोड़ि कऽ तोरा पास आब दोसर कोनो रास्ता नहि छौ। मेन रोड पर चलि जो, बहुते बस गाड़ी आबै छै, कोनो नीचा में जाके दुनू कुचला जो। भाई की हमरा बाजै बारे में ना सही, लेकिन कम से कम अपन बेटा के बारे में तो सोचू। अरे, एकर मुंह तो कोन देखिया। बेटा के बारे में? कोन बेटा के बारे में? एकरा बारे में? अरे एकरा तऽ बनेलियै अपना घर के राजकुमार बनेलियै, लेकिन ओ गलती के लिए हम हमरा हमरा से बहुत बड़ा भूल भऽ गेल। पैर के जूता पैरे में शोभा दै छै, माथा के अगर पाग बने तो ओ नीक नहि लगै छै। तोहर बाप बियाह घड़ी में की कहलको कि अहाँ के एते दहेज देब, ई देब, ऊ देब, लेकिन बाद में सब बात बिसरि गेलै। एते लंबा शादी के भऽ गेलै, एतऽ तक कि 10-12 साल के धियो पुता भऽ गेलै, सब बात खत्म। की कहने रहो तोहर बाप कि सब जमीन जथा जते ये, हमरा तऽ कोनो बेटा बेटी या ने, सब एक दिन पाहुन अहीं के भऽ जायत। लेकिन की भेलै, हमरा हाथ किछु नहि एलै। बर्दाश्त करैत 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 करैत, लेकिन आखिरी में जाके सोचलहुँ जे नहि। और एतबे नहि, तोहर बाप जमीन जथा नहि देलको, पाइ कौड़ी नहि देलको, दान दहेज नहि देलको, ओहिके कोनो गम नहि। कम से कम तूहू तऽ पैर के नीचा में रह। तू हरदम फटर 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 हर बात में जवाब देख। अरे अहाँ के पत्नी छी हम, अहाँ के जीवन साथी छी, हम तो अहाँ के संग न रहब, अहाँ के साथ न चलब कहीं भी। एकर ई मतलब की जे पैर के जूती बना के रखबै? तोहर बाप के एते औकात नहीं कि हमरा सामने में बाजत, तो तोहर की औकात छौ? ताहि दुआरे तोहर कोनो जगह नहीं हमरा घर में। आगू बढ़ जइया, नहीं तो कुचले चल जेबो एतऽ सँ। चल हट। बाबा। एकरा आगू से हटा। अगर अहाँ के शादी करला जाए के तो जाओ, लेकिन हमर दोनों के लाश पर से गुजर के जाए पड़ल। मनसुखा देख, हम शुभ काम करे ला जा रहलियै हन, ई नहि होय कि हमरा हाथ से दूगो खून भ जाए। एकरा हटा आगू से। मलकिनी अहाँके हाथ जोड़े छी, पाँव पड़े छी, हटि जाउ अहाँके, आ जाउ माही के दूसरा मूड में छै। मलकिनी एक बात समझो, मलकिनी अहाँके हाथ जोड़े छी। हमर बात मानू, तोरा जे करो के छौ कऽ लिहे, और आब ई शादी भऽ के रहतै। आ तू दुनू एना कर, एक कटोरी लऽ ले आ कटोरी में भीख जाके दुनू मांग। तोरा नहीं जाओ ना, नहीं तो सर तोरा किस्मत में यह लिखल छै, नसीब अपन अपन। नहीं जाना, दोसर बियाह नहीं करू ना। अरे चलो ना, रे सब क्या होय छै? देख तोरा हम पहले कहने रहियो कि तू भिखमंगा गरीब घर के बेटी छै, तोरा अगर मातबर घर में बियाह भ रहल हन तो तू अपन सौभाग्य समझ, और तोरा हमरा सामने दबि के रह पड़तो, लेकिन नहीं, बहुत तोरा बर्दाश्त के लियो, लेकिन आब नहीं, आब हम नया शादी कऽ के अपन नया जीवन के शुरुआत करबै, और तू दुनू भीख मंगबी। आब बात सुनै छी, आब बात सुनै छी। पापा तो चलि गेलै। अब अपना दुनू माय बेटा कतऽ जेबै? आखिर कौन गलती के सजा हमरा दऽ रहल छै? आए हो मेरे जिंदगी में तुम बहार बनके। कोनो तरह के दिक्कत होइए? कोनो दिक्कत नहीं ने? देखियो किछु बात एहन छै जे हम अहाँके नहीं कहलहुँ, हम चाहै छी जे ओ बात कहि दी। देखियो हमर एगो विवाह भऽ चुकल छै और 10 साल के बेटो छलै हन, 12 साल के, लेकिन लेकिन अहाँ घबरायब नहीं, कियाकि ओकरा से अहाँके कोनो दिक्कत नहीं है, कियाकि ओकरा सदा सदा के लेल घर से हम भगा देलियै। आ कहीं कभी आ गेली तऽ ओ कहियो नहीं आबि सकैया। अहाँ साथे हम विवाह के लिए हन और हमरा अहाँके बीच में ओ कहियो नहीं एतै, कियाकि सब दिन खातिर ओकरा घर से भगा देलियै हम, और ओ कहियो भी नहीं एतै अपना दुनू गोटे के जिंदगी में। कहलहुँ कोनो तरह के दिक्कत नहीं ने? नहीं, हमरा कोई चीज के दिक्कत नहीं छै। दिक्कत केना होती, अहाँ साथ में छियै। कोनो तरह के दिक्कत नहीं है। ओ मेरे दिल में यूं ही रहना तुम प्यार प्यार बन के आए हो मेरे जिंदगी में तुम बहार बन के। आइ हम खराब सपना हमारे देखलू हन, बेटी आ नाइट हमर कानै छै, आ जाइ छियै ककरो संग कऽ के आ तब जेबै बेटी के भेंट करै लए, आ किया कानि रहल छै नहि कानि रहल छै, आ ककरो संग नहि करबै तऽ अकेला केना जेबै हम? रे मंगरुआ। हाँ काका, की करै छी? ओहे कनी समाचार देखै छलियै कि कहाँ पे की भेलै हन। समाचार देखै छलियै? हाँ काका, समाचारे देखै छलियै मोबाइल में। एगो बात कहियौ? की कहा ना। हमरा बेटी गाँव जेबही? फोपी दीदी के तऽ? हाँ, एगो सपना देखलू हन, एकदम खराब सपना देखलू। सपना देखला हन? हाँ। की भेलै जीहो? हमर बेटी आ नाइत हमर खूब कानै छै। कानै छै? हाँ, से सपना हम देखलू हन, ते मोन हमर घबरायल ये। कहलिया काका, तोहर बेटी एते बड़का घर में बसै है तऽ ओकरा कोन चीज के दिक्कत होते हो? नहीं बौआ, भोरे से मोन हमरा घबराय गया, से बेटी के कनी जाके भेंट करती तू। ओ तो फोपी दीदी से तू भेंट करेला चाहे छा? हाँ हाँ हाँ। चलिया साथ में। हाँ चल ना, तेल भरा देबू तोरा। मोटरसाइकिल हम लऽ के आबै छियै, तब तू तैयार उआर हुआ। ठीक छै, हम तेल भरा देबो, ओला टेंशन नहीं करे के। ना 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 ना, गोर लगै छिया। बैस चुनालाल, बैस बौआ, बैस। गोर लगै छै बाबू। ई गंजी पहन के किया आलही? आँय, टी शर्ट ने पहन ली ते? आँय, दाय तूरे तो हम जाय वाला छलियो, तेहन सपना हम देखने छलियो, सब खूब खराब सपना देखने छलियो। ते आयल छलै मंगरुआ के कहै लए कनि चलै ला साथे। चल बढ़िया भेलै कि चलि एला काका की, आब तऽ तोरा जाय नहि ने पड़ता भेट की भेलू से कानै छी? नाना हो हाँ बात एहन छै, हमरा माय बेटा के पप्पा भगा देलकै गल छै। भगा देलकै? भगा देलकै? कहलकै तू जब निकल जो जो जहाँ जाके होता। से किया रे? सहिए छै दा। सही कहै छै बौआ, एकदम सही कहै छै। रगड़ भेल छलू घर में? छोट छोट बात पर जे झगड़ा होय तो हरदम ताना बाना, ओतबो तक तो ठीक छलै, लेकिन आब तो हद से ज्यादा आगे देखो ना, दोनों माय बेटा के घर से बाहर निकाल देलकै। ई गोस्सा में बजने हेतै त तू निकल गेल हेबी। नहीं हो बाबू, हम अपने से नहीं निकल लिए, धक्का मार के घर से बाहर निकल, और ओतबे नहीं वो दोसर बियाह कर ले चाहे छथि। ई की तू बाजि रहल छी? दोसर विवाह तोरा छोड़ के केना कऽ लेतै से कह? हाँ कहाँ के बेटा 10 साल के छै तऽ केना कऽ लेतै दोसर विवाह? हम सही कहै छियै। हम मायने नहि छै कैसे सही। हुनका हमारा सबके कनिको परवाह नहि छै। तऽ कल के जो कतौ जाके मरि जो कटि जो, हमरा सामने जिंदगी में घुरि कऽ नहि आइए। तोरा गुस्सा में कहि देने हेतौ, एहन नहि छै पाहुन से कहतौ तोरा मरि जो कटि जो, आ दोसर शादी केना कऽ लेतै? तोरा छोड़ के दोसर कऽ लेतै? बाबू सही बात कहया कोना बोलबे, सही बात कहया बाबू। चलबानी पाग माला जब फेल के गेले दोसर बियाह कर लेला, हमरा माय बेटा के टोटी पकड़ के भगा देला। सही बात छै। हमरा तऽ अभी नहि समझ में आबै कि हम अपन बेटा के केना के परवरिश करब, कोना पढ़ायब लिखब, केकरा सहारे रहब। अखन टेंशन नहीं ले एते, सब चीज के हल होइ छै ने। टेंशन लेबी तऽ तैसे ओकरो केहन मोन हेतै से कह, तुहे टेंशन लऽ लेबी तऽ हाँ बौआ के की मोन हेतै? चिंता वाला बात छै तऽ चिंता नहीं करू तऽ की करू? घबराय के नहीं काम छै। घर से निकल के गेले हम दोसर शादी कर तो डर नहीं होता है, अगर दोसर शादी कर गेले हम, अगर वही कन्या के लग हेतै तब तो हमरा वही घर में जाके कोनो दोसर रास्ता नहीं छै ना। पता नहीं आगे के दिन हमर कोना बीतत नहीं बीतत से नहीं जाए। अरे वाह, अहाँ सुंदर छी या खराब छी, लेकिन आइ से अहीं हमर दिल के मालकाइन छी। अहीं से एहि घर इजोत हेतै और अहीं से आइ से ई घर अन्हार हेतै। देखू लोग मुँह देखाई में अपन दुल्हन के अनेको रंग के चीज दै छै। हमहूँ चाहै छी ई मुँह देखाई हम सुना सुना नहीं जाय देबै, ताहि दुआरे अहाँके हमहूँ मुँह देखाई में ई सारा गहना अहाँके गिफ्ट में दिअ चाहै छी। देखियौ ई सारा गहना हमर पहिलुकी कन्या के छै। ई गला के हार छै, ई ओकर हाथ के कंगन सोना के छै। हाँ सोना के ई हाथ के कंगन छै। ई दुनू कंगन अहाँ के, और ऐसा अहाँ ई दुनू कंगन पहिरबै। देखै छियै ई सारा हम अपना शौक से बनबेने रहियै और अहाँ के हाथ में बहुत सुंदर लागत। सारा सोना के छै। और ई देख लियो, ई देखियो मनटीका, देखलियै? इहो राखू, बहुत सुंदर। और ई रहले कान के। ई सारा आभूषण आइ से अहाँ के रहतै। ई देखियो इहो छै कान के। ई सब आभूषण के एहिमे राखू और एकरा जुगता के आइ से अहाँ एकरा सम्हारि के राखू, ठीक? ठीक छै। कते सुंदर लगै छै कंगन देखे में, हम पहिरबै तऽ खूब नीक लगतै। खूब नीक लागत अहाँ पर। बाप रे, मुँह देखौनी में अहाँ एते गहना दिली खाली सोना के। थोड़ आगे आगे अहाँ गिफ्ट में हमरा की की चीज देबी? आगे आगे देखैत रहियो अहाँके हम की की दै छी। अरे ई सारा चीज तऽ अहीं के छै। आइसँ हमर हरेक जमीन जथा धन दौलत सब पर अहीं के अधिकार छै। और आइसँ हम अहाँ एक नया जीवन के शुरुआत करऽ जा रहलियै हन। ताहि दुआरे अपना दुनू आदमी एक मेल एक मैत बना कऽ चलऽ के छै, कियाकि कहियो अलग नहि होइके छै। आइसँ सारा जिम्मेवारी अहाँके एहि घरके अहीँके ऊपर रहतै। ठीक छै, हम अपना तरफ से अहाँके कभी भी शिकायत के मौका नहीं देब, कब रखब। ओनाहितो भी आब ओकरा तऽ एहि घरमे दोबारा हम आबऽ नहि देबै, ताहि दुआरे आइसँ ई हमर घरके इएह मलकिनी रहतै। कहलहुँ आब अहाँ फ्रेश भऽ जाउ, कपड़ा सब बदलि लिअ, हमहूँ कनि बाहर देख लै छियै। ठीक छै, एकरो पेटीमे राखि देबै। ठीक छै, और ई आभूषण के सम्हारि कऽ राखू। मनसुखा, ए मनसुखा, तू एतऽ बैसल छै? अरे की बात, बड़ा उदास लागि रहल छै? उदास कोना नहि रहबै, अहाँ जे एते बड़के जे कदम उठा लेलियै मालिक। अरे कदम उठा लेलियै, ई तऽ भेनाइए छलै हन। किच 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 हमेशा ओकरा साथे होइत रहै छलै हन। अरे जिंदगी में पति पत्नी गाड़ी के दूगो पहिया के तरह होइ छै, और दुनू के साथ रहनाइ जरूरी छै। और जब दुनू के तालमेल बिगड़ जाइ छै ने मनसुखा, तऽ जीवन जिए में आनंद नहि अबै छै। ताहि दुआरे हम ओकरा हमेशा हमेशा के लेल एहि घर से अलग कऽ देलियै और एक नया जीवन के शुरुआत केलियै। मालिक, पर ओ 12 साल के बच्चा, हाँ ओ मलकिनी, ओकर जिंदगी के की हेतै? अरे जेकर हाथ थमलियै अग्नि के साथ पेरा लेलियै, की ओकर बीच मझधार में छोड़ देबै अहाँ? हैं हैं की कहने छलियै कि अहाँके साथ हम कभी नहीं छोड़ब, अहाँ घर के लक्ष्मी छी। आँय ओकरा की हेतै? ओ डर डर के ठोकर खेतै मालिक। मनसुखा, हम मानै छी कि औरत घर के लक्ष्मी होइ छै, लेकिन औरत जब तक चौखट के अंदर में रहे तभी तक घर के लक्ष्मी रहे छै, तभी तक पत्नी रहे छै। और जब एक औरत सारा सारा चौखट जब लांघि दै छै तऽ घर में ओकर कोनो इज्जत मान सम्मान नहीं रहे छै। ताहि दुआरे बीता हुआ कल के बारे में हम बात करे ला नहीं चाहे छी। हम एक नया जीवन के शुरुआत केलहुँ हन और हम चाहे छी नया जीवन के शुरुआत खुशी खुशी हेबाक चाही। ताहि दुआरे बीता हुआ कल के बारे में तू कोनो तरहक बात नहीं कर हमरा से, तो बढ़िया रहते। और आइ शादी के दिन छलै, आइ हम एक शानदार पार्टी दी ले चाहे छी। आइ एहि पार्टी में दोस्त महिम सब एथिन, ताहि दुआरे जो चिकन लोहा एक पेटी दारू के भी लई है और खुशी खुशी पार्टी मनायल जेतै। और हाँ, ई मुंह लटका के तू नहीं रहल कर, और चूना लाल और मलकिनी के नाम हमरा लग नहीं जपल कर, बुझली? जो जतबे करियो ओतबे करिहे। कहलिए बाबू, कहिया तक तोरा माथा के बोझ बन के हम सब रहबा बैठ के खाइता सब। हम सोचे छिए कि हम वो घर से निकलो, कुछ काम काज देखो, अब काम काज करो दोनों माय बेटा। ई की तू बाजि रहल छी काम काज करू? हाँ? हमरा किया बोझ बुझाय? हाँ? जब तक जिंदा रहबो तब तक रह सके छै, सब हमर संपत्ति तऽ तोरे हेतौ, दोसर के हेतै? नहीं हम बाबू। हाँ? तैयो तैयो तोरा चिंता होइत होता हमरा लऽ कऽ कि केना के हमरा सबके दिन दुनिया कटते, केना की होते नहीं होते, केना के की करबै। अब हमरे ना सारा चीज सोचे पड़ता है। देखी तू सोचे छै हमरा नहीं या टेंशन, तू कहै छै चिंता है, हमरा कथी के चिंता है? एनाहिते घर सब के खाली ढंढनाइ है, हमरा कथी के चिंता है? हैं? अकेला रहै छी तऽ और ने हमरा नहीं नीक लागैया। तू तऽ बड़ा उम्मीद से कहने छल हँ कि नहीं गे दाई, एहन कोनो बात नहीं होते, देखिन एक न एक दिन पाहुन तोरा लेला जरूर एतो, लेकिन अरे आनाइ तऽ दूर के बात छै। एको बेर फोनो कऽ के पूछलकै कि हमर घर वाली केना यऽ, हमर बेटा केना यऽ, कोन हाल में यऽ नहीं यऽ, एको बेर पूछबो केलखिन? देखते छह ने। ये बात सहिए तू कहि रहल छै, अखन तक फोनो ने हमरा नहीं केलक हँ। आब की करै छै नहीं करै छै से नहीं कहि, अखन हमरा थोड़े मालूम यऽ। ना ना हो, चापे पप्पा बिछड़ गेलै हमरा सबके, चापे बिछड़ गेलै। ताहि दुआरे तोहर पप्पा बिसरि गेलो, हम छियौ ने रे बौआ। हैं किया टेंशन करै छै? पढ़ाई लिखाई करेबो। हैं तोहर मम्मी बाजै छौ हम जाइ छी काम करऽ कतौ किछु करऽ। हैं काम कथी ला करते बैस के को नहीं हो बाबू, अपन जिंदगी जिए के खातिर कुछ न कुछ तो करे पड़ते। लेकिन एकटा बात के हमेशा अफसोस होइत रहैया, जे इंसान के पूरा दुनिया हमरा दुनू my बेटा में बसे छले, जे इंसान हमरा दुनू my बेटा के हमेशा पलकों पर बैसा के रखे छले, ओ इंसान आखिर अचानक अते केना बदल गेले। कहे तो से सजना, कहे तो से सजना, ये तो हरी सजनिया, पग पग लिए जाओ तोहरी बलैया में, पग पग लिए जाओ तोहरी बलैया, मगन अपनी धुन में रहे मोरा सैया, पग पग लिए जाओ तोहरी बलैया में, पग पग लिए जाओ तोहरी बलैया। हमर बौआ मुँह लागो कौआ, बड़ा भक बड़ा बनी है। हमर बौआ मुँह लागो कौआ, बड़ा भक बड़ा बनी है। मम्मी के देखी ना हमला को है कौआ। हाँ गोदी में उठा लेने बौआ के, गोदी में। अरे घर के राजकुमार छे, एकरा जमीन पर पैर नहीं राखो देबै हम। अच्छा सरकार नाश्ता तैयार छे, जाके बैठू दुनू बाप बेटा फ्रेश हो, हम नाश्ता लगाबै छी। नाश्ता? हाँ। कौन नाश्ता? ए भिंडी के भुजिया अहाँ के पसंद और पूरी बनलिए हम। हम सोचलिए कि दोसर नाश्ता। नाश्ता को को एला हमने मनसुखा घर से। हां बौआ के स्कूल ड्रेस चेंज करवा दियो। अच्छा नाश्ता करे के छै। कनी देर में हकते त कबे गैरो पूछ देगा। जाओ ना पापा बउआ। पापा हो। हां एगो बात कहिया चला। स्कूल में एगो चली के लाइन मारे छिए हो। चल की कहली रे? हां की कहली तू पहले ई बात? स्कूल में एगो चली के लाइन मारे छिए। तू पढ़े ला जाय छी कि स्कूल में लाइन मार? पढ़े छै कि छोड़ी? बात ठीक बात ना। कथी कथी कथी? देखा ना हमले एते टाई को चली वो हमला अन्ना अन्ना के कनकी माला के हम अन्ना अन्ना के कनकी मालिए। तू एते टाका भ गेली? हां किछो देलके हमला। दूध के दांत ने टूटलो। बुझो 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 की बात भ रहल छै एते नाश्ता करू। अरे ई पढ़न पढ़े लिखे ला थोड़े स्कूल जाइए, त अपने काज ला जाय छै। ओ एतय नाश्ता इमहर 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 ई पढ़े ले स्कूल नहीं जाइए, ई जाय छै छौरी पटबै ले। My के my रे सुनला की सुनै छियो? कोन छौरी के तू जे छै से लेन मारे छली? हां अरे हमले चता है, ओकर नाम छै पिंकीया। My के अरे बेटा तू पढ़बी लिखबी कि छोरी में सब ध्यान दे? अब ओइसे आगुओ बात चलि गेलै। कथी? ए मनसुखा। हां मालिक ई पानि तू पी ले। किया किया? ई 5G बच्चा के बात सुनबी त तोरा आश्चर्य हेतो। की बात की बात? सुनी स्कूल कथी ला जाइ छी बौआ रे? आ हमरा किछो देलके चली। हां तू किया हंसै छै? जा अपन काम कर। तोरा जे छै तोरा की तोरा सब करे ला जाइ छी? पहले बात सुना ना। हां बात बात किशमिश चॉकलेट देखवाय छिया। ए यानी एकरा किशमिश चॉकलेट तोरा देलको। हां आ हम बुझलिए दोसर बात। आ झूठो के तब तक हमर बेटा के 4 थप्पड़ लागि गेलै। मनसुखा जी मालिक कहलिए हम तू ओत किया चलि जाइ छी तुरंत में? किशमिश के जगह किस में चलि गेल रहिए मालिक। सोच हमेशा हम चले छिए। हम चले बुझो पूरी भुजिया एकरा बढ़िया लगै छै ने। लेकिन जे बात है मनसुखा जी मालिक कहियो ना। तू खो तू खो अपने कहियो ना मालिक। नहीं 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 सब आदमी। अच्छा पापा हो बहुत सुंदर है वो। अहाँ के साथे खाए त ओकरा नीक लागे छै खाए। केहन बनल छै पूरी भुजिया? मालिक मालिक एक बात कहू, मलकिन ना हमेशा आहे के बारे में दिक्कत करत रहे है। मनसुखा तो मालिक कितने नीक है, हम कितने भाग्यशाली छी जे मालिक साथे बियाह भेल है हमरा। मनसुखा एक बात तोरा पता छौ? बिना देखने हमरा भोर हेबे नहीं करै छै। और बिना देखने हमरा राति हेबे नहि करै छै। बुझी तऽ भोर के गुड मॉर्निंग और राति के गुड नाइट छै। ई परिवार कहियो नहि बिखरतै मनसुखा। ई परिवार में जेनाहिते आइ हंसी खुशी छै तेनाहिते रहतै। एहि घर के राजकुमार चूनालाल और एहि घर के मलकिनी अहाँ हमेशा रहबै और ई प्यार दुलार कहियो नहि कम हेतै। याद कऽ ले जा, अरे जे पल चलि गेलै ओहि पल के याद कऽ के कोन फायदा। केहन अपना सबके दिन छल, सब गोटे हंसी खुशी एक साथ रहे छल। और तोहर बाबूजी हमेशा कहते कि हमर घर के राजकुमारी, हमर जिंदगी के राजकुमारी, एकरा पढ़ा लिखा कह बहुत बड़ा बनेबे, बहुत बड़ा, आगे जाकर हमर नाम रोशन करत हमर राजकुमार। और वह राजकुमार, वह हमर बेटा लेबर मिस्त्री के सारा लेबर मिस्त्री के साथ यहाँ तक काज कर रहा लियो। वह पल हमरा याद आवे, एकरी पढ़ा लिखा वाला तोहर दिन चलो। बेटा बाबू रे हाथ भी जागल गई। अरे सोना किया नहीं बचा कर काज करे छे ले गेल हमरा ले। हे भगवान, जी हमें संभाल पर वाला होते करा धूप में लेबर के काज कर रहा लिया, लेबर के काज कर रहा लिया हमर बेटा। और केहन निर्दय भ गेलखिन अपने कि एको बेर ने देश हरले कि कनी कम से कम जाकर एक बार देखो तो। सबके घर में लड़ाई झगड़ा हो, सबके मन मुटाव हो, लेकिन एकर मतलब ई नहीं कि एक दूसरे के जिंदगी के खातिर छोड़ दे छे, एक दूसरे के अकेला अकेला जिंदगी बितावा पड़े। एहन राह के नहीं खड़ा करे छे कोई। बदरिया सी बरसूं घटा बन के छाऊं, बदरिया सी बरसूं। बदरिया सी बरसूं घटा बन के छाऊं, जिया तो ये चाहे तो है अंग लगाऊं, लाज निगोड़ी मोरी रोके है पैया, पग पग लिए जाऊं तोहरी बलैया मैं, पग पग लिए जाऊं तोहरी बलैया। मालिक चूनालाल अगर मम्मी के भगा के देख मनसुखा, ओकर दुनू के बारे में नाम नहीं लेके छे। जो चला गया उसका अब उनको गम नहीं, और जो है इस घर में उसका स्वागत करो। हम ले लिए चाय बनाकर कि जनाब चाय पीथी, ई तो पहले से शराब के चुस्की ले रहा छथि। की जनाब जी आइ दारू पी कर हबे की? ए गुलाबो, अरे दारू की पहिले शराब, अरे शराब से ज्यादा नशा तो तोरा में छो। ई बात छे तो जब अपन मालिक मालकिनी रहै छी ओत अपन नौकर के कोई काज नहीं छै। एकरा नौकर नहीं कही। ए मनसुखा सुन। हाँ मालिक। तोहर मालकिनी के मन छो कि अखन अकेले बतियाए, तो बाहर चल जाओ बाहर। ठीक है। एक बात हमरा बताओ अहाँ, अहाँ हमरा से कते प्यार करै छियै? देख, तोरा से हम दिलो जान से प्रेम करै छियो और तोरा लेल हम अपन जानो दै ले तैयार छियो। कह दे सारा हम अपन हाथ काटि कऽ सबटा खून बहा दिए। नहीं नहीं, हमरा खून नहीं चाहिए और नहीं अहाँ के जान चाहिए। हमर एक बात मानबे अहाँ? अरे तोरे तो बात माने देलियो गुलाबो। अरे तोरे खातिर तो हम पहलू की कन्या के घर से भगा देलिए, अब कते बात मानियो तोरा? सच में? हाँ, तोरा से हम दिलो जान से प्रेम करे छो गुलाबो। यही मौका छे कि एकरा से पूरा जमीन जथा के कागज पर साइन करावे के, कि एते दारू पी के एते धूत छे कि एकरा कुछ पते नहीं चलते कि हम कत साइन करे छे नहीं करे छे। एकरा से जमीन जथा से ई भेलै जमीन के कागज और ई भेलै कलम, और अभी के अभी हम एहि पर दस्तखत करा के अब पूरा जमीन जायदाद के मालकिनी बन जाओ ना। अहाँ नहि कहै छियै कि हम अहाँ से बहुत प्यार करै छी, बहुत प्यार करै छी, तो हमर बात मानबै ना? तोहर हरेक बात मानबो, तू सिर्फ कह ने गे कि कोन बात माने के छै। अरे अहाँ के पास एते जमीन जथा एते सामान छै जाहिमे हम बहुत खुश छी, हमरा और की चाही? आ सब तोहर छौ। सब हमर छै? सब तोहर और केकरो नहि। कुछो नहि और ओकर माय के नहि, सब तोहर। अहाँ ओकर नाम किया लेले छी? हमरा ना तन मन में आगि लग जाइए, सौतिन के नामे नहीं लेबै। ए, तू कहेगी तो उसका नाम मैं नहीं लूंगा। हाँ, तो अभी से ओकर नाम नहीं लेबै। और जे हम कहै छी से हमर प्यारे राजा जी। तू बोल बोल, तू की कहै छै? हमर कहला इएह छी कि अहाँ एहि पर दस्तखत कर दिअ। दा दस्तखत कतऽ छै? सब बात सब कागज घरे देबो हम, सब दस्तखत कऽ देबो। सब में दस्तखत ई कतऽ कर रहल छै? ना, नहीं, उनटा पकड़ने छी अहाँ, ई पकड़ू। बगरा। सब कागज में कऽ देबै दस्तखत, सब में कऽ अरे देबै। खाली बोलबे करबै कि दस्तखत करबै? अरे इसमें है ऐसा जमीन पर साइन कऽ देबो कागज पर। इहे दिन के तऽ इंतजार हमरा छलै हन कि पूरा प्रॉपर्टी के मालकिनी हम एक दिन बन जेबै। यही के चलते तऽ हम एकरा से शादी करले छलियै, न तऽ हम पागल नहीं छलियै कि 2-3 वर्ष से हम बियाह करतियै। नहीं नहीं, ई नहीं हो देबै हम, ई नहीं हो देबै। ई चतुर चालाक लेडीज हमरा मालिक के अपना बातों में मोह के जमीन के कागज पे साइन करवा रहे हन, मगर नहीं, हमरा रहते हुए ई नहीं हो देबै, ई नहीं हो देबै। ई जमीन के हकदार हमर चुनाल बउआ या हमर उमर की नहीं है। नहीं मालिक, मालिक मालिक, छोड़ छोड़ छोड़। रच के हम पूरा जमीन जथा के कागज पर साइन करबेली और ई मनसुखा बीच में ओकर पूरा गड़बड़ कऽ देलकै, मगर ई हम नहीं होय देबै। मनसुखा की भरल छै यार? मनसुखा एनी आओ, एनी आओ ना। नहीं। अरे एनी आओ ना, हम अहाँ के मालकिनी छी, छियै ने यौ? हम जाओ, जो कहेगा वो करो तुम। हाँ, एनी आओ। जाओ जहाँ बुलाता है तहाँ जाओ, जाओ। अहाँ के बहुत माया है ना मालिक पर, हाँ? है ना? एनिया आओ। अरे डराइ छी किया? एनिया ई कागज देखा तो। नहीं, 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 जाओ, नहीं जाओ। ई कागज के चलते हम कितने कितने सोचे से मैं क्या मगर ये कागज हम ले गए। तोरा मारिए का जमीन जथा के मालकिनी बने के होतै त हम बनबै। ओइ के लिए हमरा केतनो आदमी के खून करे के होतै त करू। हट। नहीं। अरे हम कोई कहीं ना। ये जमीन जथा के मालकिनी हम छी और हम रहबै, और एकरा बेच के हमरा करोड़पति बने के छै। एहि के बीच में जे होतै वो हमरा हाथ से मर्डर हो जेतै। ओहि घर से हम दफा हो जैसे जब तक कोई अतै तब तक। मनसुखा, मनसुखा कहाँ गेलै? घर में कोई नहीं छै, घर में सन्नाटा कथी के हैं? मनसुखा, मनसुखा, बुझल ई सब की भेलै? की भेलै मनसुखा? बुझाइया कि कहीं ज्यादा काज केने हेतै और काज करैत करैत बेहोश भऽ गेल हेतै। मनसुखा, मनसुखा के की भऽ गेलै अचानक? एना तऽ कहियो नहि होइ छलै हन। मनसुखा, मनसुखा उठ, उठ मनसुखा, उठ। अरे मनसुखा, अरे की भेलो? की भेलो मनसुखा? मनसुखा की भेलो? किया कानि रहल छी? बात मनसुखा की भेलो? मालिक अहाँके हम बेर बेर समझाबै छली कि ओकरा चक्कर में नहीं आओ, नहीं आओ। उ महिला की केलक अहाँके झांसा में लऽ के जमीन के कागज में साइन करवा के आ उ हमरा मारि पीट के उ भागि गेल। कतबो हम रोकैत रहि गेलियै, हमरा माथा पटकि देलक, एहिमे बेहोश भऽ गेली। हमरा शराब के नशा में साइन करा लेलकै हमरा सँ, हमरा सब जमीन के कागज पर साइन करा के चलि गेलै। मनसुखा तू ई की कह रहल छह? हाँ मालिक, आज शराब तते ने पीने चलिए कि बेहोश चल, आगे कोनो होश आवाज नहीं चल मालिक। अब आके पैसा उठा लेलक उ। हे भगवान, एहन चतुर नारी निकलते ई तऽ हमरा कनिको नहि पता छलै हन। हमरा से साइन करा के जमीन के कागज पर और उ निकलि गेल, यानी हमरा से शादी ओहि जमीने और धन दौलत के खातिर केने छलै। मनसुखा, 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 आज तोहर उ बात सत्य भेलो। तू जे कहै छली सही कहै छली हम। अरे हम पागल छलू हम जे अपन पहली पत्नी के घर से बाहर निकालि कऽ और ओहि दुष्ट औरत से हम शादी केलहुँ, ओहि दुष्ट औरत से हम शादी केलहुँ जे जमीन के खातिर धन दौलत के खातिर हमरा सब बियाह केलकै। कते बड़का हमरा सब पाप भऽ गेल मनसुखा, कते बड़का पाप भऽ गेल हमरा सब। केना हेतै मनसुखा? तू ही रास्ता बता जे हम ई पाप के प्रायश्चित केना करू। मालिक, मालिक सर पटकला सँ आ ई प्रस्ताव केला से किछु नहि हैत। अखन तो देरी नहि भेलै हन, अखन तो जाओ ई जाओ। घर दुआरि सँ हम ओहि पत्नी के बाहर कऽ देलियै। ओहि बच्चा के जे घर के राजकुमार छल ओ कोन हालत में हेतै, ओकरा हम घर सँ भगा देलियै सिर्फ ओहि औरत के खातिर। हम कहलियै कि हम ई शादी करब और शादी कऽ के खुश रहब, कियाकि पहली पत्नी से हमरा बन्ह नहि छलै, हमेशा लड़ाई झगड़ा होइत रहै छलै। कहलहुँ कि एकरा से बियाह करते माता हमरा जीवन में खुशी आयत, लेकिन एते बड़का हमरा साथे धोखेबाजी केलक। मसुखा तू हमरा रास्ता बता, कोनो तू रास्ता बता जे आब हम की करू। मालिक हम कहै छी कि अखन तो देरी नहि भेलै हन, अखन तो अहाँ जाओ अब मलकी ओकरा से माफी मांगो, बच्चा के उठा के लाओ यहाँ पे, उनका बिना ही घर अधूरा है। लक्ष्मीनिया मलकिनिया मर जाए, लक्ष्मीनिया सही बात कहली मनसुखा, सही कहली। हम जेबै ओकरा पास में, हम माफी मांगबै और माफी मांगि कऽ हम ओकरा पुनः एहि घर में लऽ कऽ अयबै। ओहि बच्चा के, जे बच्चा के सिर पर से बाप के साया छिना गेलै, ओकरा हम फेर से एहि घर में लऽ कऽ अयबै, फेर से घर में लऽ कऽ अयबै। मम्मी, मम्मी, मम्मी बाहर चली ना, चली ना, देखी ना के एले हन, चली ना। के एले हन? जे कल तू रात दिन छपना देखे छी, जेकरा इंतजार करत रहे छी, उहे एलो हन। चली ना, चली ना, तू देखते मातल पहचान जबी। के छे वो? चल तो देखी। चल ना। अखन तक रुसल छियै? लेकिन आब रूसऽके कोनो जरूरत नहि छै, कियाकि आब अहाँके अपन घर जायके समय आबि गेल हन। बौआ। हाँ पापा। जल्दी से अपन सामान पैक कर और अखन के अखन चले के छौ। कोनो जरूरी नहीं छै जायके, नहीं जायके या हमरा। आखिर के छी हम जे अहाँ हमरा ले एलो हन? की लगे छै रिश्ता में अहाँ के? हम कोन रिश्ता से हमरा ले एलो हन? हम तो कहब बेहतर यह रहत कि जही रास्ते एलो हन वह रास्ते घूम के वापस घर चल जाओ। हमरा कहीं नहीं जायके या। देखो देखो, हम हमरा से बहुत बड़ा भूल भ गेल। हम पैसा के घमंडी में आबि कऽ आनर भ गेलहुँ, अपन रिश्ता तक के बिसरि गेलहुँ। उ रिश्ता जे जन्मो जन्म के रिश्ता होइ छै, उ बंधन जे जन्मो जन्म के बंधन होइ छै, उ सात फेरा जे जियो मरऽ के सात फेरा में सात वचन और सात कसम खाइ छै, उ सब किछु बिसरि गेलहुँ। हम तऽ गरीबी अमीरी के उ देवार बान्हि देलहुँ, जाहि देवार में आइ खुद हम देवार में खुद आइ हम फँसि गेलहुँ। जे हम पाप केलहुँ ओकर हमरा सजा मिल गेल। अरे हम तऽ समझलहुँ कि हमेशा बराबरी वाला के साथ रिश्तेदारी हेबाक चाही, बराबरी वाला के साथ बंधन में बंधबाक चाही, बराबरी वाला के साथ बैसबाक चाही। लेकिन एगो बात तऽ समझ आबि गेल कि अगर दुनिया में प्यार छै तऽ उ छै गरीब के घर पर, अगर दुनिया में प्यार मोहब्बत जिंदा छै तऽ उ छै गरीब के दिल में। बाकी तऽ मतलब के लेल अबै छै, मतलब के दुनिया छै, मतलब के संसार छै। आइ हम अपन मतलब के खातिर शादी केलहुँ, आइ हम अपन मतलब के खातिर अहाँके दुख देलहुँ, लेकिन मतलब में बस मतलब ही बनि कऽ रहि गेलहुँ और एहन बनि कऽ रहि गेलहुँ कि ने घर के रहलहुँ ने घाट के रहलहुँ। गलती हर इंसान से होइ छै, गलती हमरो से भेल और गलती भेला के बाद अगर जे क्षमा मांगि ले तऽ ओकरा माफ कऽ देबाक चाही। हमरा माफ कऽ दिअ, माफ कऽ दिअ। अरे हम जे पाप केलहुँ ओकर सजा हमरा मिल गेल। और घर चलू, घर चलू, आब दोबारा कहियो एहन गलती नहीं हेतै। बाबूजी समझैयो ने अपन बेटी के, समझैयो ने। दाय जे भेलै से भूलि जो, अब की अथी लै छै की बाजि? मालिक से बहुत बड़ा भूल भऽ गेल छलै, गलती भऽ गेल छलै, ताहि दुआरे पछतावा है मालिक के। बस अब मालिक एलखिन हँ लिए लए तऽ चलू हंसी खुशी चलू अपन घर। अब पप्पा एलो हन नहीं ला तो चल दुनू माय बेटा आबू या गोल में लब। आ देखी जते दिन चाहता छियै ओते दिन छै हम लोग पढ़ाई लिखाई सबटा बंद है, ताहि दुआरे चल माय अब अपना घर चल। जेते चुनालाल जेते, हमरा पता यऽ कि केना जेते। चुनालाल आबे तऽ रहबे नहि करतै, चुनालाल रहबे नहि करतै। जब चुनालाल एतऽ रहबे नहि करतै तऽ ओकर माय किया रहतै? चल। बढ़िया जी का हमार कमजोरी पता है ना, बढ़िया जी का कि हम अपन बेटा के बिना तो रह नहीं सकै छियै, तो बेटा के लके चलले में मम्मी अपने आप हेतै। एहि के मतलब आब बेटा के साथ ओकर मम्मियो जेतै की? हाँ जेबै हम। नाम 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 नाम, अब तो मैं जेते। ओए ओए अब हमू जेबै अपना गाँव। ओए ओए नाम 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 नाम, अब तो चौप गल्ला जेबै। चलल जाए, चलल जाए। नमस्कार प्रणाम दर्शक बंधु, हम दीपक दीवाना। केहन लागल अपने के वीडियो जरूर कमेंट के माध्यम से बतायब। दर्शक बंधु, परिवार में छोटा छोटा घटना होइत रहै छै, छोट छोट बात होइत रहै छै, छोट छोट बात पर में छोट छोट नोक झोंक होइत रहै छै, लेकिन कखनो कखनो छोटा छोटा बात एते बड़का विवाद भऽ जाइ छै, एते बड़का बात बढ़ि कऽ भऽ जाइ छै कि छुट्टा छुट्टी तक भऽ जाइ छै, एक दोसर से लोक अलग भऽ जाइ छै। एना नहि हेबाक चाही। बहुत छोटी सी जिंदगी छै और एहि जिंदगी में नोक झोंक लड़ाई झगड़ा होइते रहै छै। कहै छै जतऽ एक जगह बर्तन रहै छै ओतऽ हड़बड़ेबे करै छै। तऽ परिवारमे अगर एहि तरहके छोट मोट बात होइए तऽ एहिके मतलब ई नहि कि ओकरा छोड़ि दियौ, हमेशाके लेल ओकरा दूर कऽ दियौ, घरसँ भगा दियौ। एहन तरहके बात कखनो नहि हेबाक चाही। जे गलती एहिमे हम केने छलहुँ एहन गलती अपने सब कखनो नहि करब।